की करू नहि करू से जिंदगी भरि हमरा टेंशन लागले रहि गेलै। एकटा मुनसा छै, भोरे उठै छै चलि जाइ छै भट्ठीमे, साँझके कोनो से छै धरफड़ा कऽ फेर चलि जाइ छै ओहि भट्ठीमे। मौगी कोन मोहनी मंतर खियाना छै ओ मौगी, जब उठै छै एहिठिनासँ आ भट्ठिए, साँझो करै छै तऽ भट्ठिए। सब दिनसँ कपार जरले रहि गेलै, की करबै नहि करबै, दुख लगले रहि गेलै हमरा। की भेल भौरिया? की हेतै माय, बुझल नहि यऽ अहाँके? फेर गेल हेबे भट्ठीमे। भट्ठी गेलै छोड़ा? हँ, दारू पियै लए गेल साबे के पिया तऽ ओतऽसँ पी कऽ या हमरा लाठी फराठी ओन्नसँ लेने एतै, 10टा गारि पड़िते एतै। कते हम एहि छोड़ा के बर जबै, छोड़ा के हमर बाते न मानै छै। की कहब माय, राति कऽ सुतल रहियै सुतल रहियै चुपेचाप चुपेचाप एहि कानमे देखै छथिन ने, खोलै लए जाइत रहै। कान काने में खोलै छल? हँ, तऽ ई तऽ बचि गेलै, हम कानमे नहि खोलऽ देलियै, नींद टूटि गेलै हमरा, तऽ हम कहलियै मरियै ई की करै छै। कानो में आब छोड़ा शुरुआत कए देलकै खोलै लए। वएह तऽ केना करबै, की करबै हम, हमरा तऽ कुछ नहि फुरै छै। ककरा भट्ठी गेल छै? हे, एकटा मौगी नहि छै ओहिठिना पेरे पर? कोन? वएह। कता? देख तऽ ओहिठिना नहि छै दोकान एकटा पेरे पर नहि छै? हँ हँ, देखना हँ। छै, कता छै एकटा दोकान। भनसा करै लए मन नहि करै छै आब। अखनी कए कऽ राखबै, एतै नहि खेतै, खेनहार पिनहार दू घर खाइ छै तब ने खाइयो लए नीक लागै छै। हँ, हँ। हँ, एतै 10टा गारि पड़तै, गरकल रहतै, आ पकबैयो लए मन नहि करै छै हमरा। एकटा काम करऽ ने तऽ, ओ छोड़ा भट्ठी गेल छै, चल तऽ अपनो दोस पुतो। अपनो जा की करबै? ओहिना अपनो के कने के दारू लेबै आ पीबै आ ओना ने बचतै तऽ खाओ के डेंगेबै। गो लोक की कहतै माय? किछो ने कहतै, हम छियै ने, चल ने। हँ माय, सहिए कहलकै, आब अहिना तब करऽ ई सुधरत पड़तै। तब केना लाज ई हेतै 10टा सुधरतै? छोड़ा कहतै ओहिठिना जे तहूँ भटिया आबै छै, तोहर माइयो आबै छै, तोहर कनियो आबै छै, तब सुधरत। हँ, ठीके कहलियै माय, तब ओ सुधरतै की। चल ने, लाज हेतै तब। चल तऽ अपनो माय। के लए कऽ पियम ओहिठिना नहि, बैठ एकरा कऽ। आब सुधारि कऽ रहबै कि हम हँ, कते चलऽ। अपना साहस चलऽ, करबै, उठऽ कते तऽ। अपना खेला चलऽ, पीला चल। मन हमर बेकार कए आइए दैत देखा रहैया। दै छियै हम ओहि भट्ठीमे। हँ, इएह करबे करबै। चल। चल। रुचना। हँ। दारू वाली कतऽ चलि गेलै रौ? ए दारू वाली। बहुत लेट रहै। बहुत लेट नहि करू ने, जल्दी आउ ने। एते तऽ छियै, लिअ, कै बोतल लेबै? एक बोतल आनि देली। एक बोतल और। गिलास या यऽ बिना पिन्ही लागि गेल, दुईटा गिलास छै ने, देखै छियै। हे, हमरा दारू लगै छै? नहि लगैया तऽ पीबू ने। दारू तंग तंग तोलो पी लेबै तऽ नहि किछु होतै ने रे रुचना? की बजलियै? हे, हमरा कहलियै आरके दारू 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 नहि लागै छै, दारुए के लागि जाइ छै हमरा आरके। हँ। नहि लागै छै तऽ पीबू। आर किछु लेबै? हँ, तखना लाउ, तखना। चिकना लेबै की लेबै? भुजिया ये ना? हँ। दिए ना। कैटा लाबू? तावा एक एगो दिए ना। दू अगर ओकरा आम मिल बैठ के भए जेतै। उसना। हँ। आए दारू पिए में कमी नहीं करिए। हेतै। जल्दी पीवे। कते दुए तीन गो तऽ? आए 2 3 4 5 बोतल के तो बात तो छोड़ दे। या लिअ, आर की सब लेबै? मुर्गा के पिल्लाया? नहि छै, ओ सब निहटि गेल छै। पाछा से एली तऽ की रहतै? मछली के रांग या? किछो के रान तान नहि सभेटा निहटि गेल छै। पीबू, ओ पियऽ के यऽ तऽ जल्दी जल्दी। एना के बोल भुटानो के ने छै? किछो नहि छै। बुझिए पाबि पियऽ पड़तै तऽ। घोंघी के अंडा या? किछु के नहि छै। किछु के नहीं छै? आ एना के बात करै छै कस्टमर से, एना बात करै छै लोग? एहि सब ज्यादा प्रेम से की बात हेतै आब? चटपटियो ने बनेने छियै। लबर लबर बेसी नहि बाजू, चुपचाप खाओ आ जाओ, दोसरो ग्राहक एतै, अहीं सब नहि एकटा रहबै। हे, कोनो ग्राहक एतै तऽ दारुए ने पीतै, इतना अमृत पीतै? पीते दारू तऽ अहाँ सब खाबू आ जल्दी जाओ। हम जाइ छियै खाइते दोकान। रहबै ने, अहाँके पैसा से मतलब ये ना। पानी हम नहीं दा पीवा। चलो। ना, हमहूँ पियै छी, दे ने। हाँ। कोठा। ले भुजिया ले। ए दारू वाली, एक बोतल दारू ने लिया, भुजिया तुझे। ना ना, या दारू ना लिया। जल्दी में लिया। एकटा सिगरेट ना आबू दुईटा। हैं तऽ नया दुकान लगै छै। भौजी जकाँ लागै छै। हैं, हमरा एकदम निशान ले गेलै रे। एकटा सिगरेट ना आबू। दुईटा सिगरेट। दुईटा सिगरेट। देखियौ तऽ उसना दिस। जल्दी ला ना। ये अभी तऽ छियै, ई सब तऽ कहियो नहि आबै छलै, शायद नया कस्टमर छै। हाँ गे बड़ा खसुनिया धोचनिया नया कस्टमर छै, जमा लिअ घर गाना सिगरेट। खोल के देबो आ दारू पीबो। जते गरगना हेतै एना अहाँ सब किया बजै छियै, एतना बुझाइ आ हम जते सब रहियै। गरगना हेतै ने सब तोरे खोलि के दए देबो। एना अहाँ सब किया बजै छियै भाव चढ़ल जकाँ कि खेबै पीबै जेबै फेर दोसर एतै। दोसर की एतै? दोसर हमरो का हमरो हमरे गोटे घर टका लूटना, दए दोसर देबै तऽ घर की भए लूटबही? जेतै? हमर घर लूटे छी ना तोरा दोसर हम घर अहाँके घर की लूटली? आइ अहाँ एबे केलियै तऽ चढ़ि के किया बजै छी? चढ़ के बाज छै, अखनिये तू थाप आबिहे ना चढ़ के बाज छै, की कर के बाज छै से? बाप रो बा, एहन तऽ नहि देखने छलै सिगरेट पियै वाली बुढ़िया। तू कहियो अखनी नहि की की ना देखबी, देखी ना तू पहिले। ए दारवली एकटा गिलास और ला ने, एकेटा देली मन लाबै तोर छी। बड़ चढ़ल छै। है लिया, ई गिलास बढ़िया छै। धर तऽ भरिया हमर घर उजड़ि गेलै आ गहना से छट छट करै छी। बदर खसनिया छट, छट। कते लटकेना छै, सबटा लूट लूट के। तोरे छड़ा सियाके हुनका कमाइ से सब लटकेने छै। छड़ा हुनका सब तोहर यानी के सिया देल छै। छौ। छियै ने का? तोहर सिया छौ, हमर सिया के तू हमर तऽ ई बिजनेस छै, बिजनेस। बिजनेस तू छै। की कऽ लेबही? की कऽ लेबै? लाइसेंस आइडिया तऽ बनौने की छै ए, हम? नीक कहै छै तऽ बेजा लगै छै। नीक कहै छै बेजा लगै छै। करैला। हाँ ई पी कऽ देब। जमे हाँ। आई दारू पिया। अहूँ पीबै तऽ हमरो आरके पीबै। दारू वाली के घोषणा नहीं करी। उजड़ गेलै घर तऽ उजड़ गेलै, मगर पीबै दारू। हाँ दारू पीबी हमरा हाँ। जीवित में। हाँ तू पियै छी से होइ छै, हम पीबै तऽ की नीचा हेतै? चल, नीचा चल जल्दी। ऊपर ऊपर मे छड़पि के एलियै, एते दिन छड़पै छलियै, छड़पै छलियै एते दिन। दारू वाली के कुछ नहीं कही। ई के कबिया? उ के के छै दारू छियौ? वाली? ए उ के छियौ? दारू वाली। ए उ के छियौ? हाँ सब दिन वएह खा के जाइ छी तब सारा घरमे। माल के चीज छौ कि नहि छौ? गरगना खोलि के सब दए देलियै हमर पुतोह के। आइ हमरा लोग पीबै दारू। आ देखै छी तोरा हाँ। पावर छै, हमरा पिया दियौ ना, हमरा तऽ फायदा हेतै, कमेबै। अरे हाथ तूप लो ना। चुप रहता। हाँ, चुप रहता। दारू दारू आइए तो हमारा हम जीवित देखा में दै पिय ना तू, पिय ना। हाँ हमर घर के ई धोछि दारू दारू फेंक। दारू फेंक देबै। पीटा तू, पीटा पियै छी, पीटा। पियै छी तू। जाओ दुकान से बाहर निकलू अहाँ सब। आए तू दुकान से बाहर निकलू, बाहर कतऽ निकल, बाहर कतऽ करू। कतऽ बाहर निकल के झगड़ा कतऽ करू। निकलत? आज सब सब किछु लूटि रही तू हमर घर, हमर घर दुआर सब उजाड़ि देलही। दुकान में अहाँ सब नहीं, हमरा ग्राहक के किछ नहीं कह सकै छी। जे मन होय से रोड पर जाके करू, दुकान से बाहर निकलू जल्दी। हाँ तोला कतै कहाँ से सबटा चलि अबै, हमरा की पता से एकर घर वाली छै। एना तऽ हम दुकान में नहीं आबऽ दितियै। जे करे के सो जो बाहर करिय। हाँ गुड़िया चला थूक ले ना कान तो मोय के देबो। हाँ ले पार्टनर बोला कहलियो 1 घंटा के बाद चालू पीवे। हाँ 10 रुपया के एने इलाज कर छै, भने नीक करै छै। अरे बाप रे। एना करै छै, भने मारै छै 10 रुपया सबके। दारू नहीं पीवे। पी पी के एकदम से खाली घर बिगाड़ै छै, सब पैसा कौड़ी कमेने दै छै, भट्टीमे के दै छै। भने खेंगारै छै ओकर कनिया, आ भने मारै छै टांग हाथ तोड़ो खूब नीकसँ। ओहिना करने चाही दुरुपया सबके।